से नहि छै। बहुरिया, कोन काम छलै बाबूजी? आब काम तऽ 1000 छै, तू जानते छ बात जे कोन कोन काम होइ छै। हैं, जब बाप तोरा सामने में बैठल छै तऽ फेर घोप तो कथी लए काढ़ै छै? अरे रामचंद्र जी जे ओहन छलै सीता महारानी, हैं, तऽ दशरथ से गप करै छलै ने? करै छलै, लेकिन हमरा अहाँके मिथिलाञ्चलके ई रीति रिवाज छै तऽ एते जल्दी हटि जेतै? ई घोघ तननाइ हमरा अहाँके एगो पर्दाके बात छियै ने। अच्छा, तू एकटा ई बताबऽ जे बेटी में और पुतोह में की फर्क होइ छै? फरक नहि छै, लेकिन हमरा अहाँके घोघ छै से मिथिलाके शान छै। घोघ ककरा लग काढ़ल जाइ छै? बापो लग घोघ काढ़ल जाइ छै? तऽ जे परम्परा छै से करबै ने। देखा तऽ ओ रूढ़िवादी वाला बात सब समाप्त भए गेलै आब। दुनिया बुझल, दुनिया कतऽ से कतऽ पहुँच गेलै और तू ठामे पर छह। जे दोसर कोइ करतै से हम नहि करै वाला आदमी छी, से तू बुझै छै कि नहि बुझै छै? हमरा घरमे जे छै बेटी जेहने तेहने पुतोह है ने। बेटी और पुतोहमे कोनो फर्क नहि छै, ताहि दुआरे छै जहिना बेटी तहिना पुतोह। ताहि दुआरे घुमटा हटा आ देखो तऽ एहन सुन्दर चाँद सन चेहराके तू घुमटामे छिपा कऽ रखै छै। हैं, बाप रे, अखन तू चलबह गाम पर तऽ की करबै? अरे बाप रे, फल्लाँके पुतोह छै, ई ने गर्वके बात भेलै। ओनाहितो जाइ छी तऽ लोक चिन्हबे करै छै ने। ओना घुमटा पर के चिन्हतै? के छियै, ककर पुतोह छियै, ककर बेटी छियै, की छियै नहि छियै, लोक की बुझल गेलै? आ घुमटा उघारि के चलतै तऽ तू जानै छै ने, सब कहतै ई फल्लाँके पुतोह छै, फल्लाँके बेटी छै। आ देखऽ कते सुन्दर चेहरा लगै छै तकरा ई घुमटा तर मे। केहन तू आदमी छै, हमरा समझे मे नहि आबै छै बात। नहि बाबूजी, ई घुमटा कहै छै लोकके टांगे लए हुनके दुआरे। अच्छा, ई बताबऽ, बौआ कतऽ गेलै? ओनिये गेलै घुमै लए। घुमै लए गेलै? हँ। अच्छा, काम काज सबटा भए गेलै? हँ, सब काम भऽ गेलै। कोन कोन काम भेल? कोन काम रहै छै? घर अंगना के बर्तन भाड़ा मजले, अच्छा, अच्छा। चूल्हा तूल्हा निपल। से सब मानि लऽ? हँ। अच्छा, भूख तऽ बड़ा जोर से लागि गेल छै, हमरा ओ व्यवस्था कए कऽ ओइ राखब। जोड़िया रे सुन बे। अरे, कतऽ गेल छली? मुँह देखाय दै छलै ये बाबू। मुँह देखाय बाबू देने नहि छै से आब देतै। तऽ अखनी कथी के बात छै? गुदुर फुसुर कथी होइ छलै बात? गुजुर फुसुर से तू नहि बुझै छी बात कथी कहै छै? नहि। हैं? तू अंगना मे नहि रहबी तऽ नीक बेजा हमरा से नहि पूछि सकै छी हमे? हँ, से पूछि सकै। तू हँ हँ, बहुत लेट से तू समझ जाइ छी। बाबूजी कहै छलै भूख लागि गेलै, काम धंधा करलह कि नहि से कहै छै, तऽ हम कहलियै करलियै, आब खाना पकेबै। ई बात दोसर दिन आरो कहाँ होइ छलै? तऽ आइए पुछलकै, दोसर दिना नहि ने भूख लागल रहै छलै? या भूख लगलै तब ने आइ पुछलकै। आइए टा भूख लगै छै? या दिना सवेरे बना लै छलियै। बेटा हो तो ऐसा बेटा हो। ठीक है, बेटा हो तो ऐसा बेटा ऐसा हो। बेटा हो। अरे, तोरा हमरा पर कोनो शंखा बुझा पड़ै छै रे? कहते केहन बात करै छै बाबू? तऽ बैठ ने एकटा, तोरा से कुछ गप करे के छै ने हमरा। शंका बुझा पड़े, ई कोन बात कहै छै? एकटा तू कह जे घर अंगना में एहन सुंदर हम पुतोह कए के लाबलियै, तोरा गाम घर पर टहले के लेल ना? ए, गाम टहलै छी? से तोरा मालूम नहि भेलै या? नहि। उ नहि रे, तू राजा कहै छौ, तू जे गाम हम टहले कहिया छलै, गेली छोड़ि गाम के से टहले? बात। तऽ मर हम मरद पुरुष छी तऽ गाममे नहि टहलबै जे एकरे मुँह देखला से पेट भरतै? तऽ कोन तू कमे कए के लाबही रुपैआ, देखा कनी। अरे, ककरो से मिलैयो दिलो नहि जेबै हो। आर तोर तऽ मिलत के समय छै, कखनो चलि जेबही। अखनी खाय के समय छलै, घर अंगना में ढेर सारे काम छलै, ओ काम काज के छोड़ि कऽ तू गेली गाम पर टहले लए। हैं? तऽ हम ने बाबूजी घूमै फिरै लए जेतै ने, मर्द मानुष छै तऽ कथी तू घरे अरे साइड ले छ। तऽ कथी घुरै लए आ जेतै? कह तऽ वएह टा हमर जे छै बात बेसी मानै छै। ई जे छै एकरे पाठ में 24 घंटा रहै छै। देख, हम बजै छी आम, ई बजै छै हिंदी। कथी भेलै? कथी के आनंद से? देखा, देखा। के बजै आ दीदी, हम मुँह पहिले बाबूजी के अगर हम पहिले मुँह उखाड़ि कऽ बैठल छियै। मुँह कहाँ उघारि कऽ बेटी बैसल चाची के छियै? कथी छै पर्दा मे रहनाइ ने? मिथिला मिथिलांचल के व्यवहार कथी छै? इएह ससुर ससुर के अगाड़ी मे रहनाइ। हम मुँह झाँपने छली तऽ बाबूजी कथी कहै छै? बैठ ना, कहै छियो। बाबूजी की कहै छै? बोलू, बेटी में पुतोह में कथी अंतर छै? बोलू, मुँह अरे, उघारि ई बात ठीके कहै छी, ठीके कहै छी बाबू। बाप रे, कते नीक हमर बाबू। तऽ बाबूजी की कहै छै? मुँह उघारि ला ने, तऽ हम उघारि लेली। देखऽ तऽ। केहन सा चांद सन चेहरा छै तकरा घूंघट में तऽ छिपे बाबूजी चांद सन के चेहरा छै तऽ हिनका बेटा लागी कि हिनके लागी? आरे हम कहाँ के सब अपना दुनिया के लेल ने छै ई सब जे सुंदर चीज रहै छै कहै छै ओहो नहि, ई स्वभाव नहि छै, ई जे बोलि रहल छै, ई अमन के जे बैठल छै, ओ स्वभाव से अपन मिथिलांचल के व्यवहार की छियै? तऽ आप तोहे का बताबे जे अरे ठीके ने कहै छौ। व्यवहार की छियै? की छियै? तऽ तोरा पुतहु के तोरो अखन तक कुछो मालूम नहि छै से हमरा बेटी से और पुतोह में की फर्क छै? बहुते फरक छै बाबूजी बाबूजी। घुसाइ कऽ बैसथिन ना। की कहै छौ रे? कनि एना घुसैक जो ना। एना हाँ। देख कहै छी मने ए, कनि ओने घुसैक जो। ले। एहि अंगना के ना सब लाज शरम लेहाज उठि के चलि गेल छै अंगना से बाहर, ताहि दुआरे मरद पुरुषक कोनो लाज शरम छै। हमर मुंह खुलतै तऽ कहतै कि कहै छै छोटकी पुतहु उल्टा सुल्टा बजै छै। रे शरम कर, शरम कर, बाप के अगाड़ी में देखी पर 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 कना कना बजै छी। ए शरम कर ना। यहाँ चुपू, बुझलियै ने? यहाँ चुपू। ई जे व्यवहार, ई जे समाज के व्यवहार छियै, ई एक एक घर देखने से दोसर घर देखै छै आ सीखै छै। आँय? ए, हमरा समाज आ व्यवहार अहाँ नहि सिखाओ। कथी नहि सिखेबै? हमर बाबू भगवानो से बढ़ि के छै। भगवान से बढ़ि के एते दुआरे एहन घरवाली के यहाँ के कहिया ने तऽ छितनी उघार करके बैठे ले, बाबू के इएह छी कर्तव्य। My बाप जे होइ छै ने भगवानो से ऊंचा कोटि के होइ छै। है जे सुति उठि कऽ बेटा पुतोह के पीर एना कऽ प्रणाम हँ, प्यार से करै छै, ओ आ तोरा कर्तव्य छियै। झाँझी कुदा कुदा झाँउ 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 करै छै। जा तऽ जा ओहे ने घुसाइ करहो ने प्यार बाबूजी। पूजतै, पूजा करतै ने। की कहै छौ? की कहै छौ रे? की कहै छी रौ? हमरा देखी my बाप बेटा बेटी एहि दुआरे पोसै छै। अच्छा एने सुनो। की? हम तऽ किछो कहै छी तऽ ओकरा दिक्कत कहियो लागि जाइ। आब जे हम एलियै बाबू, आब तू दुआरि पर चलि जा तऽ हम बात करै छियै एकरा से। देखी ओ समझा दे। ओकरा समझाबू कि आइ के दिन में एहन, आइ के दिन से एहन नहि होना चाही बेटी आ गुरु कथा गुंडा ई घूंघट देखते प्रथा जे बाबू, छै। हम एकटा एक शब्द हम कहि दै छियै। की? बेटी आ पुतोहु कहै छै ने एक जैसा होइ छै। बेटी आ पुतोहु एक जैसा नहि सोचै के आ नहि मानै के, नहि होइ छै एक जैसा। तू मास्टर नहीं छ? मास्टरनी छियै तू हमरा पढ़ाबै छह? हमरा मास्टरनी मारि के जरूरी नहि छै। तोरा से बेटी हमने जन्म छै। बेटी जन्मे छै तऽ ओकरो ओहो अपन ससुराल गेलै तऽ लाज लिहाज राखने, तऽ लाज लिहाज ई उठाबै लए कहै छै। कोनो कंप्लेन अखन तक एलै या आइ घर में जे छै तोर बाप समान आदमी तू बेइज्जत करै छ। बाप समान हाँ? बाप जकाँ रहतै, बाप घर वाला बनै। बाप किस तरह कपार चढ़ै छै बाप पर? मुँह सम्हारि के अरे बाजऽ, लड़ाइए करऽ लगली। मुँह सम्हारि के देखले बाजऽ। ना, बाप ठीक है। उ अहाँके की करलक? आँय? यहाँ ओकरा हम की करलियै? बाबूजी, अपना घरमे हम गेली बाबूजी ए, कथी कहला छै घरमे? हल्ला कथी के छियै? की भेलै? कथी हम भेलै? नहि गेली बाबूजी। यहाँ यहाँ चुप ने दीदी, यहाँ चुप ने। ई अहाँके बाप के व्यवहार छी ई? आँय? पुतोहु सबके कहैया कि छितनी उघारि के रहै ला, ई अपन कर के रहतै, घूंघटा उठा के व्यवहार छै ई? हँ ई बाबू। एना के रहबै तऽ नीक होतै एकरा समाजमे? आब जे छै ने मन होइ छै कि जिंदे जे जाके बैरेज में जाके तऽ जाकऽ मारतै कतौ। सुनली? ए, अहाँ कनि सिस्टम से बाजू। सिस्टम से बाजै छियै। नहि बेटी एना पुतोहु एना के रहतै, एना हम बचैया हम के रहै, लोक में साइड के जाइ छै पुतोहु सबके बैठै ले, ई जे ससुर के काम। बाबू की कहै छै, की सुनि रहल छी हम? सुन रहल छी बेटी और पुतोह में की फर्क छै, कनि समझा दे ने ओकरा। बेटी आ पुतोह में फर्क नहि छै तऽ ओहिना लोग नाम नहि राखि देलकै बेटी आ पुतोह, तऽ बेटिए राखते या पुतोहुए पुतोह राखती? बेटी बेटी जगह में छै, पुतोह पुतोह जगह में छै। ई हमरा घर में छै। पुतोह जगह में होइ छै। हमर बेटी कोनो और गाम में गेल छै, ओकर बेटी नहीं था तऽ बेटी जगह व्यवहार नहीं करबै, ओकरा की केलियै हमने जे हमरा एहन हम एहिना नहि रहबै। आज ओहो हमरा बजै छै, ओहो बजै छै, तो बजै छै, ओहो बजै छै ने, हैं? नहि, हमर तोरे पार्टी में कहै छै मारि लै ले, कहै छै मारि लै। कोने पर ना छै, तऽ हम भस्म भए गेल रहितियै हम। हमर तोरे पार्टी में छियौ बाबू। मन जे गेल बैठ बैठ। हम छली बैठल, भोरे भोरे उठि कऽ काम नहि धंधा एकटा बात करलियै। हम कहै छियै बाबू, बूढ़ पुरान के काम छियै दुआरि बतना पर करनाइ रहनाइ। लोग अलग से लोग अपन मिथिला कल्चर में की छै रे फल्ला बुआ कहि कनिया के भात देतै खाइ लए, कहै लए ओकरे कहै छै लेकिन लगा के ओकरा कहै छै। बाबू ई हमर तोहर मिथिलांचल के पहिचान छै बाबू। एकटा बात तोरा था छै बाबू? सबके अपन अपन धर्म संस्कृति के बाबू। पहचान है। बचपन से बुढ़ापा काल आबि गेलै हमर, लेकिन एहन बेइज्जती हम कहियो नहि मिललियै। बुझलियै बाबू, सुन, तोरा मनमे नहि हेतै कल छपन, हम बुझलियै, लेकिन लोग देखतै तऽ की कहतै? आइ जे कहलकै से मानि कऽ चल तोहर पुतहुए ने कहलकै। हमरा घरमे हम जे कहबै से करतै कि दुनिया जे करतै से करबै हम? ई जे कहतै से करतै। चुपू ने आइए। सुना कहै छै आब बाबू तोहू अपने तोरो सामने तर तर बजै छौ कारण तऽ हमरा कलेजा दूध कहै छै कि नहि छै हमरा ओकरा बाजै छियै ने आइ हम बेटा जन्मे कोन फायदा भेलै हमरा बेटी जन्मे कोन फायदा भेलै हमरा पुतहु भेला कोन फायदा भेलै हमरा रे अरे हमरा कहै छी ओकरे कही ना खाली ओकरे कहब तऽ तू की करबी तोही तऽ इतना तोरा विश्वास छै तोरा पार्टी में रहै छै अभी तक जे सब मिलके हमरा जाय मतलब यही के ई सब मन चढ़ल हाथी बात कर यही यही सब किया ना चाहिए शुरू से जा बेटी में पुतोह में फरक के के दाई हम नहीं करतियै ई तऽ हमरा देहो में भीड़ जाइ छै बाबू बियाह की में करबी भिड़ जाइ छी बाहर तक बहुत पूजा करै छौ निकल जाइए घर से हरिद्वार काशी वृंदावन चलि जेबौ लेकिन घर घुमि कऽ नहि एबौ ससुर भैंसुर के लाज लिहाज करै छै किछो के लाज लिहाज रहैए ने देने छै तू बड़ बुझै छै कथी ला मारै छियै ओ लाज नहि बुझै छियै बाबू के कहै छली तऽ सुन लियौ भैया के हम तू केना जाके उ भीड़ धोखा से बियाह गेलै कनिया के सुनू ने बौआ हम सूद बुझ छी ओते नहि बुझै छी उ बात अहूँ जानै छी ने ओकरा आनन के सटा सटा के कहै छलै बैठ लग में कनिया के नहि मारियौ ओहिठाम बैठल छली भोरे भोरे उठि कऽ काम धंधा करलियै कनिया के कनि मन खराब छलै तऽ कहलियै कथी कथी करलो तऽ हम कहली काम धंधा करली तऽ कथी कहै भूख लागि गेलै एते बेर तक खाना नहि बनेलहुँ तऽ हम कहलियै आब बनबै छी बाबू तऽ कथी कहै ई पर्दामे किया रहै छौ एते नीक मुँह छौ कान छौ ई छौ उ छौ बहुत रंग के बोलू ई पर्दा हटा ला बोलू घुंघटामे नहि रहै छै से कहै छलै अरे गलत नहि कहलकै बाबू अपन हिसाब से कहलकै आइ काल्हि मॉडर्न युग हिसाब से कहलकै तऽ देखियौ। इएह हिसाब से अहूँ ने कहतियै सुनू एहिमे बौआ, झगड़ा लड़ाइ सुनू करऽ ओ हिसाब नहि छै बाबूजी के गलत नियत छै आ गलत नियत नहि के नहि छै बुझलियै ने बाबू आइ एके दिन नहि बुआ ये दू तीन छमकै दिन छै हमरा ई कते, बात छमकै कहि छै देलकै कते। बुझलियै ने बाबू एके दिन नहि तीन चारि दिन ई बात हमरा कहि देलकै कनिया के हम कहने रही तऽ कनिया कहलकै से अहाँके नहि होइया कहै लए तऽ हमही कहै छी बुझलियै ओना नहि झगड़ा करू जाइ छी हम खाना बनबै लए ले जाओ। बाबुओ के जे चालि व्यवहार छै ने एना नहि करना चाही ठीक छै बाबूके मनमे है नहि है लेकिन बेटी पुतोहु छियै बूढ़ पुरानके काम छै दुआरि दरवज्जा पर बैठनाइ आबि जाइ छै पुतोहुके मुँह कान देखाउ ई देखाउ ओ देखाउ देखैत कल बिहे शादीमे लोक महफिलेमे देख लै छै तऽ कते बेर देखबै।